बाट पर ठाढ़ भिखना अपन घरवालीके हाक दैत, जल्दी करू। अबेर होइत अछि। गाड़ी हमरा लठाल नहि रहतै। एलहुँ। जरल भूजल सनक सैंडिल आनि देने छी। जँ एको पैरक ठीक रहितै आ एक पैरक शिकस छै। की करबै? पाइक अभावमे सस्ता दामक उठा लेलियै। चलू आब पंजाब तऽ कीन देब नवका। भिखना माय भिखनाक माय बजली, हँ, कनियाँके नीक सैंडिल दिया दहक। हँ, कहाँसँ दिया देबै? 10,000क तऽ दरमाहामे कतेक काज करबै? रूमक किराया, दुनू गोटेके खाना खोराकी आ तखन गामक चिन्ता। 5 सेकेंड साँस लैत फेर भिखना बाजल, कोनो कोठीमे काज पकड़ा देबैक। अपन काम अपना अपना कमाके शौक मनोरथ पूरा करिहऽ। हमरा कमाइसँ कहुना पेटिए पालि पेट पालि सकैए। एखन बियाह भेला एको मास नहि भेलै आओर कनियाँसँ काज करेबही? कनी दिन घुमा फिरा दिहे, तखन जेहन मोन हो। ठीक छै, जेहन समय रहतै तेहन काज करब। भरि हाथ लहठी, कानमे झुमका, सीथमे ना नाक सीथसँ नाक धरि सेनूर आ पएरमे पायल झनझन करैत ना नाकक नाकक बुट्टा, ललका नुआ आ सुन्नरि भिखनाक कनियाँ रजनी बहरेली। चलू आउ। चलू यौ। हँ, चलू, अबेर होइत अछि। दुनू प्राणी मायक पएर छुबि श्री गणेश करैत आगू बढ़ला। माय सेहो पछोड़ लागि गेल। हुनका आँखि डब हुनकर आँखि डबडबा गेल छलनि हेँ। गाड़ीके सीटी बजलै आकि माय पाछुएसँ टोकारा देलखिन, झटकि कऽ चल, गाड़ी टेशन पर ठाढ़ छै। आकि भिगना अकचका के पाछू तकलक। माँ, अहाँ कथी लए आबि रहलहुँ हेँ? जाउ आराम करू, हमसभ पहुँचैत देरी फोन करब। चलू कोनो बात नहि, गाड़ीमे बैसा हम आबि जायब। घर पर सेहो घर पर रहि कोन पहाड़ तोड़ब? रजनीके आँखि सेहो डबडबा गेलै। माँ, घुरि जाउ, हमसभ कोनो हमसभ पहुँच फोन करबनि। दुनू प्राणी लाख दुनू प्राणीक लाख आग्रह पर वापस हेबाक निर्णय लेलनि माय। बजली, पहुँचैत देरी फोन करिहऽ। कनियाँके तकलीफ नहि दिहै। आओर अपन खूटसँ पँचटकही निकालिके रजनीके दैत बजली, दुनू प्राणी नीकसँ रहब। एक बेर पुनः पैर छुबि दुनू प्राणी प्रस्थान कयलनि। भिखना बेर-बेर पाछू ताकि अपन माँके घर जेबाक इशारा करैत रहलखिन, मुदा मुदा माय ओहीठाम ताधरि रहली जाधरि आँखिसँ ओझल नहि भेलनि।